बिहार के पुल है, कखन नीचा में समा जात कोनो गारंटी नहीं। फटाफट चलू। एहि जगह के लोकेशन देखियो, ब्लॉग अगर देखने हेबै तऽ ई जगह पर पूरा मतलब 1 से 1.5 फीट रहे बाकी। देख रहल छियै ढकिया के लेल मारामारी भऽ रहल। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, हर हर महादेव। तऽ की हाल चाल यऽ? आशा कऽ रहल छी बढ़िए से आयब। तऽ अहाँ सब पिछला ब्लॉग देखे लेने हेबै, बाढ़ि खत्म भेला के बाद पानि के स्थिति की है। तऽ अभी जा रहल छलियै मरार तरफ, धारा ओहि पार। तऽ चलू साइफन पुला पर होइत जेबै। तऽ चलू एक बेर देखा दै छी पानि कम भेला के बाद साइफन पुला पर की स्थिति है पानि के, और ओहिके बाद अगाड़ी जतऽ जेबै ओहो देखायब। तऽ बनल रहू ब्लॉग में। पेज के फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ देबै, अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। तऽ चलू चलै छी। तऽ पहुंच चुकल छै साइफन पुला पर, और चलू अभी पुला एलै हन, अभी बाकी है। बाकी देख रहल छियै चेक पोस्ट के ड्राम सब उल्टा देने, उ पहिलुको ब्लॉग में देखने हेबै। तऽ पानि काफी घटि चुकल है, आब पूरा खरहोर सब देखा रहल है, बुझा रहल है। एतऽ से फुटबॉल ग्राउंड आब देखा रहल है, ओकर यानी पिलर देखा रहल है ग्राउंड में, नहीं तऽ काल्हि कुछ नहीं देखाइ छलै, ई सब पूरा डूबल छलै, पूरा खरहोर, ओहो कात और इहो कात, दोनों साइड पूरा डूबल छलै। और आइ अखन पूरा मेन धार में पानि चलि आयल है, ऊपर ई सब पूरा छोड़ि देने। काल्हि एकदम भयावह रूप रहे थे पानिओ के, करंट एकदम लहर देखने हेबै कतेक खतरनाक चले है। अगर ओ ब्लॉग नहीं देखने छी तऽ जाके एक बेर पेज पर खोजि लिअ, मिल जायत। अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल पर जाके खोजि लिअ, मिल जायत। और आइ देखियौ पूरा खर सब एकदम साफ देखा रहल है, खाली नीचा झुकि गेल है और लहरा गेल है पानि से। देखियौ पानि एकदम शांत भऽ चुकल है, आइ पूरा भयावह दृश्य रहे काल्हि। तभी हम सब पुल पर उतरि गेलियै, एहि कात से धुंधला आबै हेतै, देख रहल छियै। और काल्हि एहि जगह पर एकदम भयावह लहर मारे, और अखनियो सोचली कनि रुकि कऽ देखा दै छी और ओहिके बाद अगाड़ी जायल जेतै। ब्लॉग अगर देखने हेबै तऽ एहि जगह पर पूरा मतलब 1 से 1.5 फीट रहे बाकी, ऊपर का भमरा जकाँ ओहिमे पानि जायके। लेकिन आइ देखियौ एतऽ एकदम शांत है लहर, काल्हि एतऽ एकदम मारे जोर जोर से पूरा पानि अबै स्पीड में ओहिमे टकराय आ पूरा एतऽ भवंडर मारे। और चलू आब एहि कात देखबै छी। देखियौ आइ एहि कात, आइ इहो कात एकदम लहर कम है, पानि एकदम शांति से जा रहल है। और ओहि सामने ओहि ठोकरो पर काल्हि पूरा पानि चढ़े ओहि शीशो और पर, और आइ पूरा शांत है, पूरा खर सब सुति रहल है, लेकिन पानि आब पूरा धीरे धीरे घटि रहल है। चलू चलू बौआ, बिहार के पुल है, कखन नीचा में समा जात कोनो गारंटी नहीं। फटाफट चलू। भले ही पानि घटि रहल है, लेकिन डर अखनियो ओनाहिए लागि रहल है। पुल पर एकदम नीचा देखे छियै ने तऽ एकदम भयावह लागि रहल है, जेना आब गिर पड़ब पानि में तब गिर पड़ब। डर तऽ ई लागि रहल है कि मोबाइल नहि गिर पड़े अगर लऽ जेबै किनार में तऽ। और ओनाहियो बिहार के पुल है, कखन गिर पड़तै एकर कोनो गारंटी नहि। अभी साइफन पुला से एम्हर चलि एलियै कसमा तरफ, और एम्हर देखबै छी काल्हि जे रोड डूबल रहे ओ अखन निकललै कि नहि। चलू उम्हर देखबै छी की स्थिति है। देख रहल छियै अखन ओहि सबमे पूरा मे पानि भरले, लेकिन ओहि साइड में रोड देखा रहल है, आब ओ पूरा निकल चुकल है, साफ साफ देखा रहल है, लेकिन पानि अखनियो है रोड सब पर पूरा क्लियर, कतौ कतौ देखा रहल है, कतौ कतौ डूबले। तभी आबि गेलियै मिलन चौक पर, और एहि के बाद देखियौ केम्हर जा रहल। देखियौ साइफन पुला पार केला के बाद देखियौ रोड के स्थिति, पूरा सब रोड बनि गेल आ ई रोड सब अखनियो ओनाहिए है। बस अर्थे बनियो के हेतै कि 1 महीना बाद तेहने रहे है, कतबो चिकन से बनि जाए तऽ रोड उखड़ले रहे। बाकी अहाँ सब कमेंट में बताउ तऽ ई कतऽ के रोड है, अखन हम कोन जगह जा रहल छी। हिंट के लेल लिअ बगल में देख लियौ की है, और कमेंट में बताओ ई कोन चौक है। फटाफट कमेंट करू ई कोन जगह है। और एहि जगह के अगर आदमी देख रहल छी तऽ वीडियो शेयर कऽ देबै। बाकी यार एतेक वर्षा भेलै ताहिके बावजूदो एहि सबमे गर्दा उड़ि रहल एकदम। धुआंधार गर्दा उड़ रहल है। परसू से वर्षा होते लगातार, काल्हि से उबेर भेलै आ देखियौ ने गर्दा अखनियो उड़ि रहल। कमेंट में बताओ तो ई कोन गाम है, कनी हमहूँ बुझिए। और ई कोन जगह के ग्राउंड है और ई कथी के मंदिर है और ये कोन चीज के मेला लगे, यो कमेंट में बताओ। तखन हम सब पहुंच चुकल छे कत्ता, वो कमेंट करू। देख रहल छे भीड़ खतरनाक है। धूप के कारण भीड़ में कमी है। जगह पर पहुंच गया छे और आप जा रहल छी सामान ले ला। देखे छिए पोटे है कि नहीं पोटे, बाकी कोन जगह है कमेंट में बताओ। चलू बैक कैमरा से देखबे छी की की है एतऽ। एहि जगह के लोकेशन देखियो, रोड कते खतरनाक टर्न है। और उम्हर है पुल और पुल के नीचा में पूरा बाजार लागल है, यानी हटिया गाम के। ई कोन हटिया है कमेंट करके बताओ। देख रहल छे हटिया पर कतेक आदमी है, सब सामान खरीद रहल है और बेच रहल है। और सबसे यूनिक देख रहल छी अभी लोटा, चलनी और प्लेट, यानी करवा चौथ स्पेशल। चलू उम्हर चले छी, देखे छी उम्हर की सब मिले है। देख रहल छी सब में श्रृंगार पेटार के सामान पूरा। और ओहि साइड सब में सब्जी उब्जी बिका रहल है। और हम जा रहल छी कतऽ, चलू देखबै छी। कचरी मुरही फोफी झिल्ली खायब। देख रहल छी मुरही झिल्ली। और एहि साइड में भऽ गेल कपड़ा आइटम। देख रहल छियै छठि लए ढकिया सब खरीदा रहल है। और इहो साइड में ढकिया सब है कते राखल, सब 500 450 ओहिसे कम में नहीं। एक आध देखियौ सूपा डगरी सब कुछ बिका रहल है। और छठि के अभी है 25-26 दिन, ताहि दुआरे सामान ओनाहियो छठि खत्म होय है और 1 महीना के बाद सामान सब खरीदे लगे फेर अगला साल के लिए। और आब तऽ 25-26 दिन मात्र रहि गेल। और एहि साइड में देख रहल छियै धौरी नदी और ई भऽ गेल एकर पुल, धौरी के पुल देख रहल छियै। इहो में छलै पानि आयल, लेकिन अब इहो में पानि आब कम भऽ रहल है। और एम्हर भऽ गेल सब्जी उब्जी बिका रहल है एहि साइड में। देख रहल छियै सबके कचरी मुरही फोफी सब्जी उब्जी बस। बाकी हमहूँ एलियै छठि के लेल पथिया खरीदे ले, जा रहल छी ओहि जगह पर, देखे छियै पटे या कि नहीं। देख रहल छियै ढकिया के लेल मारामारी भऽ रहल। 400 500 देबै तऽ दऽ दियौ 300 में। यार ढकिया नहीं पटले। 300 350 300 तक कहलियै, लेकिन केरल है 350, ओते में लै लायक नहीं छलै। साला 300 में तो बांसो नहीं बिकाय है, वैसे महंगा ढकिया कह रहे। बांसो बिकाय है तो 150 से ज्यादा नहीं। और ढकिया लहो लायक नहीं छलै, पूरा कच्चे कच्चे बांस के पानि में फुला के एकदम लाल कऽ देने छलै। चलो अब दोसर जगह देखे। एम्हर देखियौ हाट के नजारा, आब कतेक भीड़ भऽ गेलै हाट पर। और एहि साइड में भऽ गेल धौरी पुल। और देख रहल छियै धौरी में पानि अखनियो पूरा डूबल है। बाढ़ि छलै लेकिन कम छलै। चलू पुल पर से देखबै छी, पुल पर। और देखियौ एहिमे पानि देख रहल छियै, धौरी में पानि, एहिमे घोकल पानि नहि है लेकिन पानि है इहो में। और कमला में एकदम घोकल पानि छलै। और एहि कात चलू देखबै छी, एहि कात बुझा रहल है करेंट। देखियौ एहि कात घुरमा कते चलि रहल है। और एम्हर भऽ गेल हाट। और इहो में छलै पानि बढ़ल, कुछ कुछ चिन्ह नजर आबि रहल है। चलू आब हाट तरफ चलै छी और ओहिके बाद निकले छी घर। शाम भेल जाइ है और रसे रसे एम्हर भीड़ बढ़ल जा रहल है। और अंधेरा होइत होइत पूरा भीड़ समाप्त, दोकान उकान सब समटा जेतै। फाइनली यार हमरा बुते तऽ ढकिया नहिये पटलै, लेकिन देख रहल छियै ई सब जेना तेना पटा कऽ 300 में लऽ लेलकै। लेकिन ई सब जेना तेना ढकिया लऽ लेलकै। आब जा रहल छी घर, मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।